नमस्कार मिथिलावासी। ई ओजका जे दृश्य देख रहल छी, ई छथि अहाँके खुटौनाके दोनवारी सब्जी मंडीके, जे मधुबनी जिलाके बहुत बड़का आओर पैघ जे छै सब्जी मंडी छथि। एहिठमन सब्जी जे छै काफी सस्ता आओर पूरा होलसेल प्राइजमे मिलैत छथि। आओर एहिठमन जे छै सुबह 5 बजेसँ लऽ कऽ करीब करीब शाम तक ई मंडी अहाँके सब दिन लागैत छथि। आओर बहुत दूरसँ एहिठमन जे छै शुभ काम, शादी विवाह, चाहे जे छै कोनो तरहके भोज भातमे एहिठमन जे जते भी करीब करीब 30-40 किलोमीटरके दूरीमे जे सब ग्रामीण सब छथि, जे छै एहि मण्डीमे आबिके सब तरहके सब्जी एहिठमन अहाँके मिल जाइ छै। आओर अगर अहाँ क्वान्टिटी हिसाबसँ लेबै तऽ अहाँके क्वान्टिटीमे जे छै बहुत दोकान सब छै, ओ दोकान सब पर जाके रेटके जे छै भजियाके, आओर जाहिठमन अहाँके क्वालिटी आओर रेट बढ़िआँ मिलत, ओहिठमन अहाँ मण्डीमे जाके लऽ सकै छी। जेना प्याज भेलै, आलू भेलै, टमाटर भेलै, मटर भेलै, आदि भेलै, लहसुन भेलै, आओर जे भी सामान अहाँ सब लिअ चाहै छी, सब सामान अहाँके मिल जायत। ई अहाँके खुटौना बरेल चौक से सेहो एहि मण्डीके जाइके छथि।